अहाँके राजनीतिक प्रतिद्वंदी सब जे छै से अहीँके कटिंग देखा कऽ प्रेस कॉन्फ्रेंस करैत छथि जे टीम एहिठाम एलै, टीम दिल्लीमे रिपोर्ट नहि देलकै आओर संजय झा प्रेस कॉन्फ्रेंस कऽ देलखिन या मीडियामे खबर दऽ देलखिन कि टीम ओके कऽ देलकै, जगह उपयुक्त छै, से केना? नहि नहि, हम से नहि कहलियै। हमरा केओ किछु लोक पुछलथि टीमके जे आयल रहै, तऽ हमर अहूँ हमरा चिन्है छी, हम कोनो एहि टाइपके वक्तव्य कखनो नहि दै छी। हम कहलियै जे मीडियाके माध्यमसँ कि ओहि किछु अखबार रिपोर्ट केने रहै जे बात केलकै इनफॉर्मली जे जे टीम आयल रहै तकरा ओ जगह ठीक लगलै कि जेन्यू ककरो जगह ठीक लगतै। हम ओहि हवाले कहली जे मीडियामे हम देखे हैं कोट अनकोट, हमरा से थोड़े बात भेल छै जे मीडिया में हम देखे कि उन लोगों को भी जगह ठीक लगा है, तो हम लोग वेट कर रहे हैं। तो हम केना कहि देबै जे भाई हम थोड़े कैंसिल करबै लए दिल्लीमे कैंप केने रहियै जे कैंसिल भऽ जाए ओहिठाम, जे नहीं होने देना है यहाँ पर, तेले थोड़े हम कैंप केने रहिए। हम लोगों की इच्छा है और खास करके हम तो डे वन से लगे हुए हैं इस चीज़ में। क्रेडिट लीजिए जितना क्रेडिट लेना है, लेकिन होने दीजिए, इसको फंसाइए मत। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। लगातार बिहार के तमाम नदी में पानि छोड़ल जा रहल छै, चाहे वो वाल्मीकि नगर के बात करी या एम्हर वीरपुर के बात करी। और जल संसाधन मंत्री संजय कुमार झा जी एखन हमरा संगे छथि, लगातार दौरा कर रहल छथि। की केना स्थिति छै, पानि लगातार नेपाल दिस छै से रेगुलर बेसिस पर छोड़ल जा रहल छै? देखियौ, पूरा देशमे जे एखन बाढ़िके स्थिति देखै छियै, जतऽ लोक सोचै नहि छलै ओहिठाम अहाँके पानि, दिल्लीके हाल देख लियौ, राजघाट डूबि गेलै हँ, पूरा दिल्लीके स्थिति खराब छै, पूरा हिमाचलमे क्लाउड ब्रस्ट भऽ रहल छै, देशके अन्य अन्य हिस्सामे जतऽ लोक सोचै नहि छलै ओतऽ कते बाढ़िके स्थिति आबि गेलै हँ। आओर बिहारमे फिलहाल कोनो चिन्ताके बात नहि छै। हमरा सबके बेसी चिन्ता होइए जहन नेपाल साइडमे पानि पड़ऽ लगै छै आओर बहुत कम टाइममे बेसी बारिश भऽ जाइ छै, तऽ ओ जे फ्लैश फ्लड जकरा कहै छै, ओ जे स्पीडमे पानि अबै छै। लेकिन फिलहाल चाहे वीरपुर बराजमे होइ चाहे वाल्मीकि नगर बराजमे होइ, 1 लाख 1.25 लाखसँ बेसी पानि एखन आज ओ जहन 1 लाखसँ ऊपर अबै छै तऽ ओ ओकरा गेट खोलि कऽ पानिके निकालि देल जाइ छै। तऽ इमीडिएट कोनो चिन्ता नहि छै। लेकिन दू पार्टमे हमरा एतऽ काजके छै। एकटा जे काज हमसभ जमीन पर एंटी इरोजनके करबै छी या फ्लड फाइटिंगके तैयारी करबै छी, आ दोसर जे नॉन स्ट्रक्चरल हमसभ कहै छी, जाहिमे अर्ली वार्निंग सिस्टम छै जे 72 घंटा पहिले हमरा सबके जानकारी रहैए एहि एरियामे एते पानि पड़तै तऽ ओते वर्षा हेतै, तऽ बेसी जतऽ पानि पड़ैके प्रिडिक्शन रहै छै ओतऽ डिपार्टमेंटके बेसी अलर्टनेस तैयारी रहै छै। ओकर फायदा डिपार्टमेंटके भेट रहल छै जे हमसभ तैयारी रहै छै तऽ इमीडिएटली ओकरा कोनो बात भेलै तऽ रोकि लेलियै। लेकिन अगिला 3 महीना तऽ जरूर एकटा संशयके रहै छै, अलर्टके छै, तऽ अलर्ट छै पूरा डिपार्टमेंट हमसभ। पत्रकारितामे समावेशी काज हेबाक चाही। जतऽ आलोचना करबाक होइ ओतऽ आलोचना, जतऽ प्रशंसा करबाक होइ खुलि कऽ प्रशंसा। तऽ दूटा जे वैकल्पिक दुनू कात रोड देलियै ताहिके लेल बड़ा बहुत बहुत धन्यवाद। कए बेर हमरा सब रिपोर्टिंगो केलहुँ आओर कमलाके बात कहि रहल छी, कमला बलानके। तऽ उएह क्रममे धन्यवाद ज्ञापित करबाक लेल हमरा सब घुमि रहल छलहुँ हँ छहरपर रोड ई कालीकरणके बाद, तऽ बनौरके किछु गोटाके शिकायत रहनि। 2002मे ओहिठाम टूटल रहै, लगभग 14 करोड़के टेंडर भेलै। एक दिस नदी छै, दोसर दिस नदीके अपोजिट साइडमे किछु जगह भरबाक बात रहै, एखन तक शायद नहि भरेलै गौआँ सबके जे कथन छनि से। आओर नदीमे ओहि मुहानी पर जतऽ टर्न लै छै ताहिठाम एकटा आइलैंड बनायल गेल रहै ताकि पानि जे छै से ओकरा स्थिर कयल जाय या ओ छहरमे टच नहि करै। तऽ गौआँ ओहि आइलैंडके लऽ कऽ सशंकित छथि जे भऽ सकै छै फेर 2002 नहि भऽ जाय। तऽ ताहिपर अगर एक बेर इंजीनियरसँ या डिपार्टमेंटसँ अगर देखबा सकै छी तऽ शायद ओहि गौआँ सबके लेल किछु जे छै से, जखन कि ओ जिम्मेदारी देलथि ई काज अहीँटा कऽ सकै छी मंत्रीजी लग। नहि नहि, बिल्कुल हमरा नहि जानकारी छलै एहि बातके। जहन अहाँ आइलैंड कहलहुँ तऽ आइकाल्हि हमसब जे सी बी भेज कऽ बीचमे डिसिल्ट सेहो करबै छी। ई नया लास्ट ईयरसँ हमसब शुरू केलियै हँ। देखबै जे फॉर्मेशन भऽ जाइ छै सिल्टके, तऽ ओ जे सी बी भेज कऽ हटा देलहुँ। कनियो हटा दै छै तऽ पानिके फ्लोमे पूराके पूरा बहि कऽ निकलि जाइ छै। तऽ ओ हम चेक करा लै छियै जे की छै। हालाँकि बीचमे कयल छै जे अहाँ डिसिल्टके बात कहलियै तऽ एकटा नाला बनायल छै जे पानि दुनू दिससँ निकलि जाइ। नहि, अहाँके इंटरव्यूके बाद हम तुरन्त कहै छियै चेक कऽ कऽ जा कऽ देखै लए। हमरा जानकारीमे ई बात नहि रहए। सिमरियाके लेल सेहो अहाँके बहुत बहुत धन्यवाद। काज अहाँके शुरू भऽ चुकल अइ ओहिठाम सेहो हमरा खबर अइ, हालाँकि हम एखन तऽ नहि गेलहुँ हेँ, शुरूमे जरूर गेल रही। कहिया तकके टारगेट छै? अहाँके तऽ जेबाक चाही, अहाँ नहि गेलियै से हमरा आश्चर्य लागि रहल अइ। शुरूमे गेल छलहुँ हेँ। एखन जेबै ने? हँ, सिमरियामे हम काल्हिओ गेल रही ओहिठाम आओर सिमरियामे काज शुरू भऽ गेलै हँ। आब अहाँ बताउ, सिमरियामे जे हमसभ काज कऽ रहल छियै तऽ ओतऽ स्टील सीट पाइल दऽ रहल छी, जकर ड्राइव कऽ कऽ अन्दरमे लऽ जा रहल छी, कियाकि पानिके लेवल कते आबि जेतै ओतऽ ओकर गारंटी नहि छै आ कखन की भसा देतै ओतऽसँ। तऽ ताहि दुआरे स्टील सीट पाइल पूरा एरियामे हमसभ दऽ रहल छी, तैँ एतेक महगो पड़लै हँ। आओर ओकर बाद पूरा घाट अहाँके 550 मीटरमे दुनू ब्रिजके बीचमे, तऽ एखन कियाकि पानि बेसी भऽ गेलै हँ तऽ इनिशियल जे 100 मीटर छै ओहिपर घाट बनि रहल छै। तऽ काल्हि जे हम देखलियै हँ तऽ हमसभ कोशिश कऽ रहल छियै जे 100 मीटरमे घाट तैयार भऽ जाय। अगिला साल जून तक ई पूरा घाट बनि कऽ तैयार भऽ जेतै। तऽ 550 मीटरके मतलब भेलै आधा किलोमीटरसँ से बेसीके घाट भऽ गेलै। एक सेकेंड ओतऽ हमसभ ओतऽ रहैके जगह नहि रहै, धर्मशाला बनबा रहल छी 3 फ्लोरके आओर ओतऽ ओकरा पार्क डेवलप कऽ रहल छी। जे कल्पवासमे जाइ छथिन रहै लए महीना भरि, पछिला साल गंगाके लेवल ऊँच भऽ गेलै तऽ ओ हुनकर झोपड़ियोमे पानि जाइ छलै, तऽ ओकरा पूरा हमसभ मिट्टीकरण कऽ कऽ ओकर हाइट ऊँच कऽ रहल छी जे कई मने पानि ऊपरमे जाइके सम्भावना नहि। ओतऽ पार्किंगके दिक्कत रहै तऽ पूरा गाड़ी पार्किंगके इंतजाम कऽ रहल छी। जे महिला सब जाइ छलखिन तऽ रूम माने चेंज करैके जगह नहि रहै, चेंज करैके जगह, बाथरूमके ओ इम्पोर्टेंट चीज छै ओतऽ, नहि तऽ गंगे गन्दा भऽ जाइ छै, ओ कऽ रहल छी। एकटा पार्क बनवा रहल छी जतऽ बैस सकी अहाँ, गंगा आरतीके जगह ओतऽ भऽ रहल छै। प्लस जे फाइनल डिपार्चर होइ छै मोक्ष धाम, ओकरा पूरा डेवलप कऽ रहल छी जे केओ जाइ छै एहि पूरा मिथिला एरियासँ कतहु तऽ ओकरा ओहिठाम व्यवस्थित रूपसँ भेटै। तऽ कुल मिला कऽ करीब करीब 115 करोड़ रुपैआके काज, आओर एहिमे औरो पाइ लगतै तऽ मुख्यमंत्री कहलखिन हँ जे आओर पैसा चाहिए तऽ आओर पैसा देंगे, लेकिन इसको टॉप क्लास बनाइए। तऽ हमरा लगैए एक सालमे छै तऽ 18 महीनाके काज, लेकिन एक सालमे एकर मेजर स्वरूप अगिला मई जून तक अहाँके देखा लागत। आ बड़ा प्रसन्नता हैत जे एकटा पैघ चीज जे ओतऽ सिमरियामे बनिकऽ तैयार भऽ जेतै। गंगाके बात केलहुँ, कमलाके बात करैत छी। पछिला बेर 11,000 दीपोत्सव भेलै पिपरा घाटमे, एहिबेर हमसभ 1.25 लाखके सोचि रहल छी। अहूँ कहने रही जे हमरा किछु रिवर फ्रंट जेना जे छै से ओहिठाम तैयार करब, ओहि हिसाबसँ नहि हेतै तऽ ओहिसँ किछु छोटो लेकिन तैयार जरूर करब। तऽ जँ ओ जगह ऐतिहासिक मूल्यके छै तऽ किए नहि ओकरा राजकीय अथीमे आनल जाय, आओर हमरो सबके एहिबेर किछु बढ़ि चढ़ि कऽ मदद भेट चाही ओहि जगहपर। बिल्कुल, हमसभ देखियौ दुनिआँमे जतऽ वाटर बॉडी होइ छै, ई तऽ आस्थाके बात छै ने, जतऽ पानि होइ छै ओहिठाम टूरिज्म होइ छै। दुनिआँमे कतहु देखबै तऽ ओकरा डेवलप करैके बात छै। आइ कमलामे अगर जगह जगहपर अहाँ वाटर फ्रंट डेवलप कऽ दै छियै आओर ओतऽ ट्रैक बनि जाय, सीढ़ी बनि जाय, लोकके लाइट लागि जाय साँझमे बैसै लए, तऽ वएह भेलै वाटर। आ ई कोनो असम्भव चीज नहि छै। तऽ एखन कमलामे रोड बनि गेलै, जयनगरमे बराज भऽ जेतै, आओर हमरा अपन व्यक्तिगत इच्छा अइ जे कमलामे रेगुलर डिसिल्ट करैके, गाद निकालैके, जे पानिके स्टोरेज हरदम कमलामे रहै। तकर बाद तऽ हमरा लगैए जगह जगह एकरा डेवलप कऽ जेबाक चाही। तऽ ककरो कतहु जेबाक हेतै एहि सब एरियामे बहुत पर्यटनके कोनो अथी नहि छै एते। आब आप सोचिए ने, मुझे बताइए, केरल में कहै छियै बैक वाटर देखने जा रहे हैं। अरे बैक वाटर क्या है? अब हिनकर गाँव के पाछू में कमला छै, वएह भेलै बैक वाटर। और की बैक वाटर छै? आप उसी में नाव गिरा दीजिए, वही बैक वाटर हो गया। ई तो सोच की बात है ना। तो पॉसिबल छै ओ चीज जे वएह भेलै बैक वाटर। और की छै बैक वाटर? केरलामे ओकरा नाम देने छै प्रचारमे गॉड्स ओन कंट्री। केरलाके जे टैग लाइन छै प्रचारके जे भगवानके अपन जगह छै, जे भगवानके अपन जगह कमला नहि छनि, एते पानि रहै छै भाइ, गॉड्स ओन कंट्री। आब कनि एकटा विषय पर आबी, आलोचनात्मक भऽ सकैत अछि ई दुनू राजनीतिक पार्टीके, या फेर भऽ सकै छै दुनू गठबंधनके। मतलब अहाँ सब चाहि लेने छियै दरभंगामे एम्स नहि बनै, आब अहाँ सबके राजनीतिक जे कोनो एहिमे चीज निकलि कऽ अबै, लेकिन हमरा लगै एहिमे ठगायल मैथिल छै, ठगायल मिथिला छै, या हारल मिथिला छै। नीक कहलहुँ, ई प्रश्न पुछलहुँ। एक बेर रिकॉर्ड पर बात स्ट्रेट आबि जेबाक चाही। मिथिलामे एम्स बनतै, ई मिथिलामे कोनो आन्दोलन नहि भेल रहै। मिथिलामे एम्स बनतै ई बहुत लोकके कल्पनोमे नहि रहै ई बात। जहिया भारत सरकार दोसर एम्स बिहारके देलकै, एहि सच छै, 2015 के बजटमे दोसर एम्स बिहारके भेटलै आओर 2016सँ जहन कि सरकार रहै महागठबंधनके, ओहि समयसँ मुख्यमंत्री कहै छथिन हुनके तय करबाक रहनि, किएकि जहन अहाँ एम्स बनबै छियै तऽ ओ जमीन डेवलप कऽ कऽ दैके काज बिहार सरकारके छै। तऽ ओहि समयसँ रहै, ओ कहलखिन जे पटनाके बाद सबसे पुराना मेडिकल कॉलेज दरभंगा है, 1929 ईस्वी का मेडिकल कॉलेज है। तऽ ओ देलखिन एम्स आओर हरेक प्लेटफॉर्म पर जाकऽ बजलखिन। भारत सरकारमे जे पी एम ओ मे मीटिंग भेलै, ओहि समय चीफ सेक्रेटरी रहै दीपक कुमार, हुनका बिहार सरकार पठेलकनि आ ओहि मीटिंगमे जे मिनट्स बनल छै मीटिंगके, तऽ बिहार सरकार ऑन रिकॉर्ड कहने छै कि दूसरा एम्स दरभंगामे बनतै। पहिल बात तऽ ई। तकर बाद भारत सरकारसँ एकटा टीम पठा देल गेलै जे जा करके देखने के लिए। ओ जे जाकर देखलकै जे कि कहाँ उचित है कि नहीं है, दरभंगामे बने कि भागलपुरमे बने, आ पता नहि भागलपुर किया आबि गेलै एहिमे। ओ रिपोर्ट देलकै पहिले गलत। ओ कहलकै जे दरभंगामे वाटर लॉगिंग छै, डी एम सी एच मे नहि बनि सकै छै, आओर किछु जमीन रेलवे को ओहि पार छै तऽ नहि भऽ सकै छै। बादमे बिहार सरकार सेहो कहलकै तऽ भारत सरकार मानि लेलकै। 2020 के कैबिनेटमे भारत सरकार ओकरा केलकै, सैंक्शन केलकै। बादमे डी एम सी एच के सेहो लोक जे दरभंगा शहरके प्रबुद्ध लोक छथि, सेहो बहुत लोकके ई रहै जे डी एम सी एच रहैत हेबाक चाही, एम्स बने, लेकिन इहो नहि कि डी एम सी एच खत्म भऽ जाय। पूरा देशमे अहाँ रिव्यू कऽ लियौ, अहूँ रिसर्च करै छी, पटनामे एम्स कतऽ छै? पी एम सी एच के अन्दरमे छै कि पटनामे एम्स अलग छै? 13 किलोमीटर बाहर फुलवारीमे जाके एम्स छै। देशमे कतहु एम्स बनलै हँ, ओ बनलै हँ ग्रीन फील्ड एरियामे, नया जमीनमे। कोनो एम्स कोनो हॉस्पिटलके अन्दरमे नहि बनलै। तऽ बिहार सरकारके भेलै कि डी एम सी एच को हम लोग डेवलप करेंगे और एम्स के लिए नया जमीन देंगे। अहाँके याद हैत, मुख्यमंत्री जी समाधान यात्रामे जनवरीमे आयल रहथिन, ओ स्पॉट जे दरभंगा डी एम कहलकै जे यहाँ पर है, जाके देखी, ओ शोभन के पास 5 किलोमीटर 6 किलोमीटर डिस्टेंस पर छै अहाँके हाईवे से, 186 एकड़ जमीन छै। ओ जमीन परफेक्ट जमीन रहै। बिहार सरकार कहलकै जे यहाँ मिट्टी भराई कर देंगे, बाउंड्री वाल कर देंगे, बगल में जल संसाधन विभाग का नदी छै, खिरोई नदी, बागमती नदी, हमहूँ सब लिख के देली कि हम लोग मिट्टी दे देंगे और यहाँ एम्स बन जाएगा तो इस 5-7 जिला के लोगों को आने में सुविधा होगी, 4 लेन बन जाएगा। आ कतहु एम्स बनै छै, तैँ ऑन रिकॉर्ड एकटा बात आओर कहि दै छी जे बहुत तरहक बात अबैत रहै छै। एम्स को चाहिए आसपास एयर कनेक्टिविटी, हवाई अड्डा जहाँ से प्लेन चलता हो, कोनो बड़का डॉक्टर एतै, हम कए बेर कहलियै ई बात, एयर एम्बुलेंस एतै, कतहु एतै तऽ एयरपोर्ट ओतऽसँ 15 मिनटके दूरी पर छै। एखनो दरभंगा शहरमे जेबै तऽ जामके की स्थिति रहै छै, अहाँ जाके एक बेर दिनमे अहीं जाके अपन कैमरा लऽ कऽ देखियौ ने। दिल्ली मोड़सँ लहेरियासराय एक घंटा। एक घंटा। एहिसँ पहिले तऽ हमसभ अपन गाँवसँ पहुँच जेबै दिल्ली मोड़, जतेक काल लहेरियासरायसँ लोक दिल्ली मोड़ एतै। तऽ जहन एखन स्थित छै तऽ एम्सके बाद की स्थित रहतै शहरके? भाइ, मोस्ट पॉल्यूटेड सिटीमे छै दरभंगा, तऽ उसके बाद क्या रहेगा? तऽ अगर ओतऽ बनै छै आ पूरा नया शहर एक्सपेंड कऽ जेतै तो इससे खुशी की बात क्या है? और ये जो कोई लॉजिक देता है, टीम आया, फिर टीम मीडिया को बोला कि नहीं ठीक जगह छै, और पता नहीं जाकर दिल्ली में केना जाकर लोग चेंज करा देलकै ओकरा। आप मुझे बताइए कि दरभंगा इंजीनियरिंग कॉलेज कहाँ है? बगल में छै। दरभंगा इंजीनियरिंग कॉलेज छै, ओकर बगल में हाईवे आबि रहल छै। एखन डी एम सी एच में वाटर लॉगिंग छै कि नहि छै? तऽ ओतऽ भऽ सकै छै तऽ एतऽ किया नहि भऽ सकै छै? हमरा तर्क बुझा दिअ, एहि वजहसँ नहि हेतै। जब आओर चीज ओतऽ बनि रहल छै, हँ, तऽ ई चीज किया नहि बनि सकै छै? तऽ बिहार, हम बिहार सरकार आओर मुख्यमंत्रीके बिहाफ पर हम कहि सकै छी, हमरा सबके मोनमे कोनो छल प्रपञ्च राजनीति नहि अछि। किछु चीजके पॉलिटिक्सके बियॉन्ड देखबाक चाही। आओर दरभंगामे एम्स बनै तऽ कोनो दरभंगेके चीज नहि छियौ, ओ पूरा मिथिलाके चीज छी आ सबके आकांक्षा छै बने। आ बिहार सरकारके मनसा कतहु गड़बड़ रहितै तऽ ओ देबे नहि करितै। एकटा सवाल भेट गेलै। अहाँके राजनीतिक प्रतिद्वंदी सब जे छै से अहीँके कटिंग देखा कऽ प्रेस कॉन्फ्रेंस करैत छथि जे टीम एहिठाम एलै, टीम दिल्लीमे रिपोर्ट नहि देलकै आओर संजय झा प्रेस कॉन्फ्रेंस कऽ देलखिन या मीडियामे खबर दऽ देलखिन कि टीम ओके कऽ देलकै, जगह उपयुक्त छै, से केना? नहि नहि, हम से नहि कहलियै। हमरा केओ किछु लोक पुछलथि टीमके जे आयल रहै, तऽ हमर अहूँ हमरा चिन्है छी, हम कोनो एहि टाइपके वक्तव्य कखनो नहि दै छी। हम कहलियै जे मीडियाके माध्यमसँ कि ओहि किछु अखबार रिपोर्ट केने रहै जे बात केलकै इनफॉर्मली जे जे टीम आयल रहै तकरा ओ जगह ठीक लगलै कि जेन्यू ककरो जगह ठीक लगतै। हम ओहि हवाले कहली जे मीडियामे हम देखे हैं, कोट अनकोट, हमरा से थोड़े बात भेल छै, जे मीडिया में हम देखे कि उन लोगों को भी जगह ठीक लगा है, तो हम लोग वेट कर रहे हैं। तो हम केना कहि देबै जे भाई हम थोड़े कैंसिल करबै लए दिल्लीमे कैंप केने रहियै जे कैंसिल भऽ जाए ओहिठाम, जे नहीं होने देना है यहाँ पर, ताहि लए थोड़े हम कैंप केने रहियै। हम लोगों की इच्छा है और खास करके हम तो डे वन से लगे हुए हैं इस चीज़ में। क्रेडिट लीजिए जितना क्रेडिट लेना है, लेकिन होने दीजिए इसको, फंसाइए मत। बहुत बहुत धन्यवाद बात करबाक लेल। Thank you, धन्यवाद। कहलथि है जे क्रेडिट लेबाक चाही, लेकिन जतऽ बात समग्र क्षेत्रके होय ताहिठाम राजनीति पॉलिटिक्ससँ इतर अगर कोनो चीज हेतै तऽ निश्चित रूपसँ ओ पूरा क्षेत्रके डेवलपमेंट हेतै। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।